देखी तोरा हम एकटा बात कहि दै छी मौगी। कथी? अरे जी है तऽ हमरा माय के नहीं कही जे सुखौटी दू कहीं का, कहीं का बिरिया दू, कहीं का हमरा अथी कथी कहै छै चन्ना दू, कहीं का हमरा बिरिया दू, तू सब नहीं करिहे। ई हम केला नहीं कहबै, हमर फाट नहीं हसे हम नहीं कहबै। देखी तू फेरो बेसी बहस नहीं कर, माय बाबू के जिम्मा लगा देने छी। जानते अर्जुन मा, अर्जुन मा घर वाली माय बाबू जानते, हमरा ओइसे कोन लेना देना नहीं। पहिला हम घर के पुतोह नहीं छियै, हम नहीं लेब। अहाँ घर के बेटा नहीं छियै, अहाँ के हिस्सा नहीं है। ना कहै छी हिस्सा वाला बात, आ खर्चा तखनी कहियो बाबू देने के लागी तखनी के जरूरत नहीं छी। ना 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 खर्चा नहीं दिए पड़ती तो अपन मुंह से तू अधिकार। अही मुंह से मांगबै की कथी? हमर अधिकार नहीं, दाल चाउर हम नहीं खैबै घर के। ले, आँय? जाइ छी जनकपुर, हम तोरा जने मार कर ली जेबे। तऽ नहीं जाउ, चल। चल न कहले माय के मुंह देख ली छी, तोरा तऽ सम्मान। कैला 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 अपने सब घूमै छियै मौगी वाला हमरा मनाइत चल मर्दबा मौगी रे मनबे वाला हो। रे तऽ माय बाबू से भेंट घाट कर लेबै, अर्जुनमा अर्जुना घरवाली से हमरा नहीं लेना देना, आ ने ओकरा सर संपत्ति तो हम कहाँ कहै छी हमरा बाबू से बड़ लेना देना। हाँ तऽ उएह कहि देलियौ, कुछो मांगे वाला बात नहीं। नहीं मांगबे हम कथू, चल। ई नहि भेलै बात। ए, सुन, सुन। कोनो बजेबे, कोनो करतो तऽ बाजि ली। कहले हमरा मुँह में कतरा सटल है, नहीं पता सच से। ले कहलियौ कनि मेल मिलाप से रही। अपना भाई जोरे पहले मेल मिलाप कऽ ले तब हमरा ज्ञान दी। ए सर, हमरा जने मेले मिलाप से न त ओकरा जने हम कथि के मेल मिलाप करू? हाँ, तऽ हमरो जने तोहरा अथी नहीं मेल मिलाप सब भावो तऽ हम केला रहू। तैयो मिला देला करिए चल। ताली दुनू हाथ से बजी, एक हाथ से कहियो नहीं बजी मर्दबा। अहे एक तो पानियो लाबे ले टाइम लगे है। लू ना माय भ गेलै। अहे लोटे में पानी लेल है या? हां। अहे बोतल नहीं भेटलै या? नहीं भेटलै। कोनो ढंग के नहीं छ, कहैत रहे जो बोतल तोतल नहीं फेक, ओरिया के धर, खेत जाबे के काम में दे से नहीं। त माय हमरा नहीं भेटलिए। भेटता केना के आय? ढंग से धरबा तब नहीं भेटता। लू ना माय लोटा ने भरि देले, बोतल मिलत त भरि लेब अहाँ। हां हां सब कुछ के ध्यान त आब हमरे राखऽ पड़ते, तोरा तो कुछो नहीं फुराइत रहे छ ना। कथी ने केले माय, हम जलखै बनेबे केले, आब कलो बनब पड़ती भोरे से कथी हम बैठले रहै छी से। भेलै बेसी लोल नहीं फारग। नहीं फाड़ चलू जाइ छी हम खाना। हां जा निमन से बनैयो, बुझला कि नहीं? आ कते जन के खाना बनब पड़ते से कहि देलियो, घटबा के नहीं चाही। आ नहीं घट कहीं को कुछो कहै छै त अहाँ के मिरचाई जकाँ लागि जाइए। जा रुपचन बौआ, बहुते दिन पर दर्शन देलियै। गोर लगै छी भौजी। आ खुशी रह। खा खा के सुझे भैंसी भऽ गेली। उ बात छोड़ू ना। आये बौआ, जनकपुर गेल त गांव के बिसराइए गेलियै। आब हमरा गांव में कथी है? गांव में कथी कर रहते? माटी धिया चाटी। पुता के पढ़ाई लिखाई करबै छी ओतऽ, आ रूम लऽ के रहै छी तऽ एतऽ रहबै तऽ भाड़ा पिरिया लगतै ने। तैयो गांव में कुछो नहीं, केहन बात बोल छी बौआ अहाँ? गांव में कुछो नहीं, गांव में कुछो है तब न अबै छियै। खेत पथार है, बाबू माई जिंदा है, अखनी हमरा भाई से मतलब नहीं, उ सार कुछो करो अपना बहू के लऽ कऽ, लेकिन हमरा माय बाप जाल तक जिंदा रहता तक हम गांव आयब की? ठीके है तऽ लू ना, जाउ ना घर। चल चल। बाप रे बाप, शहर जाकर तकरा के हवे भाव बदलि गेलै। ए गोर लगै छी माय। खुश रह, सोहागवती रह, सोहागवती रह। आ केना छा? ठीक छी माय, अहाँ केना छी? कतऽ जाइ छियै? बाबू लऽ लऽ कऽ जाइ छलियै नाश्ता। तू पहिले एकटा बात कर, गाँव में रहै छलै हमर कनिया से आ जनकपुर में रहै से देखी रौनक बड़ नीक लगै, बड़ सुंदर। अरे बेटा, हमर पोता पोती के लऽ कऽ नहि एलियै? स्कूल गेल छलै माय पढ़ै ला, तऽ कैला पढ़ाई छोड़ा देतियै? आई है तऽ स्कूल गेल तो का स्कूल ने छोड़ के चलि एलै? तऽ पढ़ऽ के टाइम होतै ना, आ पढ़ा जे छुट्टी भऽ जेतै तऽ अपने घरे चलि जेतै। बस नहीं गे छोड़ऽ माय, जाइ। हम एकरा मन के बात कहि दै छियौ, ओना सर छुट्टी दऽ देती कि धिया पुता के, बुझलियै? ई कथी कहै छलै ओ जे बोल हमर बेटा बेटी ओ जे दूध खा ले तऽ बोलू ताहि दुआरे बोलू नहीं बजैत रही बोलू आब अर्जुन ओकर माटी करने। छोटकी के बात लऽ के ओते अथी करबऽ तऽ होतै? जे मन में हो पटाक सिना कही। कैला हम झूठे के बजी, झगड़ा के घर हम नहीं ए तऽ हमरा लग बजै छै जे नहीं कलाल गे। हाँ। अरे हम जिंदे छियो, उ बजै है ओकरा बजऽ दही ना, हम दै छियो खाय लए तऽ भऽ गेलै की? हाँ माय, से तो सही बात है, लेकिन तो धिया पुता के छोड़ देलिए, कुछो कुछो तोड़ फाड़ दे तो छोटकी पिताइत रही। तऽ ठीके छै, ले जाय बखत में ना दूध पैक कर दो, बुझल लेने जी। होते जाओ अहाँ, जाओ खेत से। हेतै हेतै जो। ला ना हम ही चलि जाइ छियै। नहीं नहीं की जबे रोड बसा जो, हम जाइ छी। तू ले, हम जाइ छियै अपन, ला हम एलियै तऽ हम ओतबो काम नहीं करू, धर तू आर जो घर में। कोन खेत पे हाव? ये पुरबारी वाला। ले चल। देखिए हमर बेटा आबिते माता काम करऽ लगलै, जाइ छी। एमर की है छौ रौ? गर्मी लगी है, ठंडा ठंडा मंगी थो, छाती थोड़ी दुखाई है। अभी तक चाहबो तो तोरो काट देबो। यार हे देखै छी कते कते खदिया है, धऽ देबो आ तोपि देबो। छोटी मुँह बड़ी बात चार मुँह लगा लगला काम कर। हाँ बैठल बैठल फुराई हो ना करते त छे। अरे सर दू छह मारै छ आ हकमा लगै छ करै छ जो सर रे हम रहियै तो दू दू घंटा डाढ़ो ने सोच करिए छ तऽ सार गांजा भांग खा के नाच भऽ गेल। ए से बात है तऽ ला न तऽ जवानी में कन्हो होबो तऽ अखिन ता तऽ एको घंटा तऽ सकबो हो मारि दहो एक घंटा कंटिन्यू ला। सार सुताइए देबो हम जल्दी कर हले लिए ते मेरा तकर बाद हम अपने से भिड़बे ओनी में चपकलबे कर जल्दी जल्दी कर। अपने से भिड़बो हाँ हाँ भीड़ ना जा खाइए ले ला। रू सार तोरा कही जो एक घंटा तू कर तो बात के लेने बुझै छी उठा चला। आई हो हम एक घंटा निकलिए तू 4 बजे आधा आधा घंटा खा लेलो 2 घंटा ओहने भऽ गेलै। मारि देबो सार हम मदद जल्दी कर। कऽ दै छियो एते दूर तब हम देखै छियै अपने मने केना करैते। हले सब कर। हाँ। अंग लगै छै देखी ने सार। हे सार दादा मुझे मारत रहै छी तऽ सार दम मारत रहै छी सब बुझै छी सार पूरा देह तऽ सुखा गेलौ सार। हाँ ओते हीरो नहीं बना केहनो छी तऽ हमही कऽ दै छियो नहि हौ। तऽ खेबऽ तऽ तू ही करै छी ने कि पड़ोसिया आबि के खाइ एगो जल्दी कर। खैबे करै छियो तऽ बाप रे बाप। हाँ जते खाइ जेना छी कऽ धऽ के बना दना के हमही खाइ छी। के जुमा करे है बाबू बुझाय थाकि गेल है। अरे सर ओना से शुरू जुगले तू पियाला प्याला जल खै गोर लगै छै बाप। अच्छा निके रह निके रह। ना दिल का my जल खै त माई अतिए ने तू कहिया आएला से कह ना। बाबू अखन ते हम जनकपुर से एबे के लिए भरखर है त माई के देख ले ल जाए त हम कहलिए माई ला हम अपने ल जाय छी। अरे से तोरा काम धंधा करे के रहतियो आ घर प्रति एते तोरा चासो रहती त तू जनकपुर में रहता बहुत जे जे कहै छै से से करै छा। छोड़ न उ बात सब बाबू चल खा ला कह छड़ा के खा ला। हम त छोड़ नहीं छी आ ओ छोड़े सिवाय की कह सकै छी हैं? बेटा के जब ये बियाह भऽ जाइ छै ओ हाथ से निकलि जाइ छै एगो जाबे छै ताबे एकरो करबै बाद में ओहो सार जनकपुर रहे कि काठमांडू रहते रहते। आ, हम नहीं रहबो कतौ हम तोरे ला रहबो तोरे माथा खैबो। अच्छा चल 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 पहले खा ले रे ए छोड़ ना नहीं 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 तू खा ना हम अबै छी। कहै छै एक बारी में नहीं सुनै छी। चल ना ओइ सफा में अपने से ले रे बाहर भैया लोग के की कहै छै ओकर कोन आस छै। ई भरि गेल बुझल तै में धऽ देलियै। आई my हाँ सब चीज तऽ है लेकिन अदौरी नहीं देलियै। हाँ? देना छी देना छी जा एकटा चीज छोटकी। हाँ। एना सुनो ना कनी जा ना पानी न ना बगल सामान ओरी अभी तोरे प्यास लागि गेल। हाँ हाँ प्यास लागि गेलै जा ना जाउ न लाबि दियौ न। घरे में है लोटा घर में कथी करै छ आ कले पर है बात सुन लागी एते ठाक लगलू कनी एते मटर धऽ दै छियै ये मैं कनी रहरियो धऽ देब रहरी दालि नहीं है उला कथी कर के राखि देबो ना दोसर बात छै तऽ दऽ देबो तऽ किचन छुटकी केना मुँह फुलबै है लाउ जल्दी लाउ my सब सामान धऽ देलकै हमरा कहऽ से पहिले ते लाउ जल्दी ये चलि आ छोटकी दू दिन छाता ले खइह तऽ फेरो एबह ना तऽ हम पानि कऽ के चढ़ा देबो छोड़ा के ना एक दिन पठा दिह मोटरसाइकिल से बुझलह छोटकी बीच में नहिरा जाय वाला है तऽ पठा देबो। हाँ पठा तऽ दे दूध कहै छली तऽ काहे दूध देखो न अखनी तऽ भैंसे नहि दूध आयल हन। बुझै छी ने बुढ़िया केला पठेलियै जे सामान पे कर देखी ना हम कथी कर छी से लू मैं पानी धर न पिए छियै न लू ना पानी ना पठेल तऽ पियू ना पानी। आइ हे कपारे पर चढ़ि गेल पिए छियै कहै छै धरै लए तऽ नहि सुनल। अखने तऽ my प्यास लागल छल अखन तऽ प्यास मिट गेल। धर पिए छियै एकरा रत्ती में एकरा ओरिया दै छियै। अइती ना आब कहाँ जे घर से घर चलि एतै तऽ चलि जेबै बौओ सबके स्कूल छुट्टी होइके टाइम भइए गेलै। हम तऽ कथी कहै छियै कनिया रहि जाय आइ नहि रहब माय दोसर दिन आइ नहि तऽ रहब बौआ सबके छुट्टी होतै तब अखनी छुट्टी नहि है। ओहो बात है राति बिराति केना रहतै कनिया के कहीं ना हट के रहते। एतै है से जा घर में गेल छलै चलू नहीं ये घर ले जेबै जनकपुर। अभी ते भऽ गेलै कथी सब सामान सब है सामान सब कनी धऽ देलियै धिया पुता कनके कनके धऽ देलियै। केला देलियै तकरा पूछ के देलियै। हाँ अरे हम पुछबै हमर घर छियै तऽ आँय तो तू नहीं पूछबी आ तोहर बेटा आ तोहर पुतोह जे पूछे हो। उ नहि पूछते बुझलियै नु, गिरथान नहि भऽ गेलै हमरा, जे मन हेतै से करब। माय जे देलकै खुशी से लऽ कऽ जाइ छी, केला ओतऽ बजै छी अहाँ? देख माय, देलियो तऽ हम लऽ कऽ जाइ छियो, आ कुछो जे अर्जुन मा अर्जुन मा के बहु जे कहलको हमरा तऽ हम ठीक नहीं मानबो से अरे बात तोरा बुझि गेलियै। कैले कुछो कहतौ उ? आइ ओकरा गोते हिम्मत भऽ गेलै? नहीं तो दूगो टिकला में आम दिन रहते लाई कते घिनल का बोल सब रूप से के जनकपुर बोल पठाबे है बोलू। देखी उ तै के हाथी बजल, ओकर ससुराल नहि देने छलियै नाम तै से बजले बुझलियै। आब ओहन बात नहीं, अपने से अपने ढिंढोरा पीटी। एहिमे कथी दऽ देलकै माय हमरा? हीरा मोती दऽ देलकै या ये पूरा घर के संपत्ति दऽ देलकै? लो लो आ देखा दियौ, कनियो के देखा दियौ। कथी हम लऽ जाइ छी? नहि लेबै हम। लू माय लू। कथी हम कहि देली अहाँ? छोड़ो ना, अहाँ करऽ यो लगियै। थोड़ा पागल है। जा जो जो लक जो लू जाइ छी। फुजो फुजो। ना, नीक से रहिए। बैग लऽ ले ना अपन, जो न तऽ कैले देखै छी, बैग लऽ ले ना। लू, बैग धर। लबै छै बैग। बाप बाप, कथी सब धऽ देने छी एते भारी? दालि होइ, तिलौरी और होइ, सब कुटी कुटी दऽ देलियै अथी सब। चलू ना, चलू यौ, चलू। आँय? माता जे पूर्ण छलियै तऽ 2000 तोरो भागमे पड़ल छलौ ये ने, तऽ 2000 तऽ दही ने। 2000 रुपया। माय अखन नहि लऽ कऽ आयल छी ढौआ, कहलियै घरे जाइ छी, कैला ढौआ लऽ कऽ जाउ जनकपुरे मे? आब दोसरे काली कहियो तऽ लऽ लेब। अच्छा नाना, आब ये ध्यान से कनि पूछला पूछ। दूध पठा देबै एकरा हाथे, पठा देब हम गाड़ी से। चलू चलू। ले माय, नीक से रहिए। हेतै नीके से। हमर पता पति के ख्याल करियो, बुझली कि नहि? देखै छै छोटकी के मुँह तखनिए से लटकल है ई, आ ओ तऽ बेटे है, ओ बेटे है, ई खाय है इतना, ओ जनकपुर रहे तऽ नहि देबै ओकरा। केना डाँढ़ दुखाइ है? ई चल सार, हमरा दिमाग खराब नहीं कर। अपना पारलो ह तऽ केना बुझैलो ह? बोलू छोड़ि दही, डोजरे मंगा लेबै कनिके पैसा में। चल बरू, पाइए देबै ना हम। तखन से कहै छली तऽ नहि बुझाइ छै। जा बरू, चल मैं कतऽ गेलै रो? गेलियै दुनू गोरा बोरा भरि कऽ। हैं, बोरा भरि गेल? है, बाहर निकलू ना तऽ कथी भीतरे से बजै छियै? कथी? कथी एलै आ बोरा में भरि के गेलै? माय रंग बिरंग के सामान देलकै आ बोरा भरि कऽ गेलियै। माय देलकै? ऐ करिया, झूठ कैला बोलै छी? हम केला झूठ बजबै? हम नहीं झूठ बचिलू, देखू फोटो। ओ बाउ। हैं? ई तऽ एम के साल के झोरा भरि के दऽ देलकी है। आई मौगिया गेल कतऽ आ कतऽ गेल माता? ओन्नी में आ गेलियै। हम कहै छियो चल अपना सब रोड पर आ लिख देती घर, एही में रहते, कैला रहते? अरे पहिले तू अस्थिर हो ना, तोहर माता से हम बुझै छियै ने। कथी अस्थिर होते? खर्चा दिए में बोलू हम नहीं करबे खेती तेती, आ लऽ जाय ना में लऽ जाइए भरि भरि झोरा महीने महीने आके। चुप ना चुप, पहिले माई तो तब ने ओकरा से हम बात करै हम छियै। तऽ चुपे छी, बोल के होती कथी? माँ एलै तऽ माँ कथी भेलैया? इएह सब करै छै घर में रह के। कथी करै छी हम? नहीं नहीं, हमरा ई कहू, ई रूपचनमा के बोरा भरे के कोन काम छलै से कहू, कोन जरूरी? हाँ, ये रूपचनमा बोरा लऽ कऽ कहाँ आयल छलैया? से बैग लऽ गेल छलै करीब। हाँ तऽ खाली हाथ एलै आ भरि के गेलै ने, से बात पूछै छी, बोरा में रहै कथी? के के कहलक बोरा छलैया? ई इंग्लिश के बेटी। गे गे, बोरा नहीं छलै तऽ कम से कम झोरा में तऽ देली है नहीं? हाँ, झोरा में ओहि बेर धिया पुता देखलह? गेल छलैया तऽ कपड़ा छूटि गेल छलै तऽ। चुप! कनिया सबटा फोटो खींचने है, की की देले छी आ नहीं देले छी से सब आबो सही सही बात। फोटो घिचना छै? हाँ, यहाँ देली दालि दलहन कनी देली, बिरिया सब देली, तऽ कथी भऽ गेलै? धिया पुता ले देली। बाबू, आब हमहूँ दुनू प्राणी जनकपुरे शिफ्ट भऽ जाइ छियो आ हमहूँ सब खर्चा तर्चा नहीं देबो। तू दुनू प्राणी उपजै है, हमरा सबके भरि भरि झोरा देने जइहे। देखलियै, सुनलियै ने बात? ओहि समय में ओहि सार के कहलियै खर्चा देले खेती बाड़ी खातिर तऽ कहलकै हम ने ने चाही ने हम देबो, आ उपजाउ भऽ जाइ छै तऽ घर में आब हे ई बोरा भरि के जेतै। सबसे बड़का गुंडी अहाँ छियै। हे रे, हमरा की कहै छी? ई सोनाली वीरेंद्र के कही आ फुराही दही ओकरा जवाब। ले ने, कनिये मनी देलियै या ओते हमरा नहि दिअ, तू सब खाइ ले भेल। कनियो किया देलियै? हाँ, देलियै किया? भरि साल एकरा मारि पीट के हम काम करै छियै, धनि के ई छौड़ा छै जे खेती बाड़ी भऽ रहल है, आ ताहिमे अहाँ राजनीति करबै? ये उ चीज समझलियै या कहै छै चन्ना के कहलकै या जे खेती बाड़ी करबै ने एहि बेरसँ तऽ देतै से कहलकै। एक पैसा नहि देतै उ, ओ खाली बहू के हिसाब से चले है, अहाँ हमर हिसाब से चलै छियै? आँय? ओना तऽ अहाँके हिसाबसँ हम नहिए चलै छी, कैले कि अहाँ दुनू बेटामे भेदभाव करै छी, तऽ कथी हिसाबसँ चल? भेदभाव हम नहि करै छियै सर, अपने से करवा रहल छै भेदभाव। आ ठीक है बाबू, आ काल्हि से हम नहीं जेबो खेत उत में काम ताम करऽ, आब केना की करबा, डोजर चलबेबा कि रॉकेट चलबेबा से आब तू जनिहा। हैं, नहीं करी हम सब अपने कऽ लेबो, बुझली नहीं, ने? अब हे हम सब नहीं, अब हमहू करे वाली नहीं छी। मर मर के हम सब काम करी आ तू बांटने फिरबा, त अब तू ही करीहे आ पढ़िहे आ बेटा धकरे। जो ये छोड़ू ना, बेटा छै तऽ कनि मम जो तू जनकपुरे धक रहिए जो, बुझ गेलिए? आ क्या महीना उ तोरा खिएतो से हमहू देखबै। जनकपुर जाय। जा ना माय, तऽ ठीक है, 10 दिन रहि कऽ देखी ना। ए, तू तो कैला जा ना, तू घर जा ना, तो ही ते आगि ने से छा। हाँ हाँ, हम आगि ले छी, हम देख लेते लागी। हाँ, तऽ पानी लागी भेज देल केला वाला। हाँ, देखलह कि ने, सब बुढ़िया के कैल धैल है सब। हाँ हाँ, हमरे कैल धैले आ तोहर घर वाली बड़ नीक हो। बुझी छी कि कही उ देतै तऽ पानी लागे पठा देलियै। ए, प्यास लागल सब ते खाली पानी लागल कैला। पानी पी लिया। पी लेबै ना। छोड़ दियौ, नहीं मुँह लागू एकरा सबसे। हे। हाँ, मुंह नहीं लाग। हे ना सुनू। कथी? कतबो खराब छै ने तऽ घर पर छै, साउस ससुर के सेवा कर रहल छै, तऽ एकर से निमन उ नहि भऽ सकै, बुझलियै कि ने? आइ के बाद बेटा पुतोह के नाम दे लेलियै तऽ याद राखू, बेटा पुतोह ई सब छियै। उ सार सब तऽ खाली ठका भो घर पर मुंह देखा दे हो, एक बोरा लगा चलि जाओ। कहाँ आबै या? देखियौ ने, हम तऽ कहलियै एना, सुनू ने, आब कहियो कुछो नहि भेजबै, लेकिन दूध नहि देलियै आइ की तऽ दोसर दिन भेज देती। कही तो सुधर जो तू, अखन दो माथा हमर खराब नहि कर। हौ, भूख लागल छल, छोड़ दो, हम नहीं खेबे। भूख लागल आबै छै छियै बेटा? घुमि के। एना सुन ने रे रे। दे दे। भूख लगलै? हाँ। गे, लागल छल, लगल नहीं है। हाँ हाँ, लागले छै, लागले छै। जो मुँह कान धोता कनि, परस के धोता, धा जल्दी। मरि चढ़ के काम कऽ के आबै छै, घर में एक पर एक नाटक। भऽ गेलै ये, भऽ गेलै। बुझ गेली? तोरा हम रामलीला में भरना कदमो नौटंकी वाली। ये आब नहि देबै। आइ के बाद कुछ जे देले तऽ छौरा तोरा की कहतो बात, डेंगा देबो हम। सोन के जेना धार हेतै ने, हम धारा लगबा। हेतै हेतै, ठीके कहे बुढ़बो के कहना में ठीके है और दुनू के कहना में ठीके है। जब ओ छोरा ओते हमरा आरके बारे में सोचतियै तऽ 2009 वाला पैसा मांगलियै, ओहो नहि देलकै। यऽ सब महा कंजूस है, जनकपुर में रह के अपना ऐश मौज करे है, एतऽ से लूट लूट लऽ जाइ है। नहि देबै आब हम।